अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। लोकसभा में अयोग्य ठहराबे के मसला पर सियासत तेज अछि। एहि बीच जेडीयू सांसद एहि मुद्दा के लऽ के अपन पहिल प्रतिक्रिया देलनि। ओ कहलनि कि हमर बेटा राजद में अछि, मुदा ओ बालिग अछि आ कोन पार्टी में रहत ओहि लेल स्वतंत्र अछि। हम पार्टी के खिलाफ कोनो काज नहि कयलहुं। जखन हमरा सँ पूछल जायत तऽ हम स्पीकर के जवाब देब आ सबूत पेश करब। हम पार्टी के खिलाफ कोनो काज नहि कयलहुं। आगामी श्री श्री 1008 अयुत चंडी महायज्ञक सफल आयोजनक तैयारी हेतु मधुबनी जिला अंतर्गत रहिका प्रखंड के सौराठ आ पोखरौनी के मध्य यज्ञक तैयारी हेतु यज्ञ स्थल पर एकटा बैसार पुनः आयोजित कयल गेल। बैसारक अध्यक्षता प्रमोदानंद झा कयलनि। बैसार में उपस्थित सनातन धर्मावलंबी के मध्य महायज्ञ के उद्देश्य, आयोजनक तैयारी एवं एकरा भव्य बनाबे हेतु विस्तार सँ चर्चा कयल गेल। काल्हि बुध दिन लोकसभा में फाइनेंस बिल 2026 पेश करैत वित्त मंत्री निर्मला सीतारमण देश के आर्थिक शासन में एकटा पैघ बदलावक ऐलान कयलनि। ओ स्पष्ट कयलनि कि सरकार आब रिएक्टिव उपाय केर बजाय सिस्टम में स्पष्टता लाबय पर ध्यान दऽ रहल अछि। एहि नव बिल के मुख्य स्तंभ भरोसा पर आधारित टैक्स प्रशासन अछि, जकर उद्देश्य ईमानदार करदाता के मुश्किल के कम करबाक अछि। हरियाणा के गुरुग्राम में 3 साल के बच्ची के संग बलात्कारक मामला में सुप्रीम कोर्ट पुलिस विभागक आचरण शर्मनाक बतबैत राज्य पुलिसक रवैया के निंदा कयलक अछि। एहि मामला के निष्पक्ष जांच सुनिश्चित करबा लेल सुप्रीम कोर्ट एकटा विशेष जांच टीम केर गठन कयलक, जाहि में महिला आईपीएस अधिकारी शामिल छथि। पश्चिम एशिया में बढ़ैत तनावक बीच केंद्र सरकार सर्वदलीय बैसार क स्थिति पर गहन चर्चा कयलक। रक्षा मंत्री राजनाथ सिंह के अध्यक्षता में करीब 1 घंटा 45 मिनट धरि चलल बैसार। एहि बैसार में सरकार साफ संदेश देलक कि देश में हालात पूरा तरह नियंत्रण में अछि आ कोनो तरहक घबराहट के जरूरत नहीं अछि। बिहार में कानून व्यवस्था के स्थिति के दुरुस्त करबा आ अपराधी पर लगाम लगेबा लेल पुलिस लगातार प्रयासरत अछि। एहि बीच सिवानक बसंतपुर थाना क्षेत्र में बुध दिन के भोर पुलिस के संग मुठभेड़ में दूटा अपराधी के गोली लागल, जाहि में ओ घायल भ गेल। दुनू अपराधी के पुलिस गिरफ्तार क लेलक अछि। बहेड़ा थाना क्षेत्रक शिवराम गाम में आयोजित श्रीमद् भागवत कथा के क्रम में श्रीधाम वृंदावन मथुरा के कथावाचक श्याम बिहारी जी महाराज भागवत महापुराण के महिमा के विस्तार सो वर्णन कयलनि। कथा के दौरान ओ धुंधकारी प्रेतक कथा सुनबैत बतेलनि जे कोनो तरहे श्रीमद् भागवत कथा के श्रवण मात्र सो प्रेत योनि सो सेहो मुक्ति संभव अछि। श्री श्री 108 राम जानकी हनुमान मंदिर परिसर बहेड़ा में आयोजित श्रीमद् भागवत नवाह संकीर्तन महायज्ञक 48म समारोहक 7म दिन श्रद्धालु सभक भारी भीड़ मंदिर परिसर में उमड़ल। भोरहि सँ श्रद्धालु पूजा अर्चना आ दर्शन लेल पहुंचे लगला, जाहि सँ पूरा क्षेत्र भक्तिमय माहौल में डूबल नजर आयल। वासंती नवरात्र केर पावन अवसर पर बलहा में आयोजित श्रीमद देवी भागवत कथा में आई महिषासुर वध प्रसंग केर अत्यंत भावपूर्ण आ ओजस्वी वर्णन कयल गेल। कथावाचक डॉक्टर पंकज कुमार झा अपन मधुर आ प्रभावशाली वाणी सँ श्रद्धालु सबके भक्ति रस सँ सराबोर क देलनि। अखिल भारतीय अधिवक्ता कल्याण समिति युवा प्रकोष्ठ द्वारा अधिवक्ता संघ भवन बेनीपुर में बेनीपुर न्यायालय के 3 गो स्थानांतरित न्यायिक पदाधिकारी के सम्मान में विदाई समारोह आयोजित कयल गेल। कार्यक्रम के अध्यक्षता अधिवक्ता कृष्ण कुमार झा कयलनि, जखन कि संचालन महासचिव अधिवक्ता सुशील कुमार चौधरी कयलनि। सम्राट अशोक महान के 2330 जयंती कुशवाहा समाज रामपट्टी द्वारा मनाओल गेल। रामपट्टी के गोसाई टोल में आयोजित सम्राट अशोक महान के जयंती समारोह कार्यक्रमक उद्घाटन सुंदर महतो, श्याम बाबू सिंह, परमेश्वर महतो, राम प्रकाश महतो, अशोक कुशवाहा, दशरथ कुशवाहा, विजय कुशवाहा, विपिन कुमार महतो, दिलीप कुमार सिंह, शत्रुघ्न महतो आ शंभू सिंह द्वारा दीप प्रज्वलित क कयल गेल। माता दुर्गा केर पट खुजबाक संग भक्त श्रद्धालु के भीड़ माता के दरबार में उमड़ पड़ल। प्रखंड के 7 स्थान ललित लक्ष्मीपुर, मिर्जापुर, चकदह, सुगौना, बढ़हारा, चपाही आ मुरलिखा में आयोजित चैती नवरात्र के सप्तमी तिथि के भोरे भोर वैदिक मंत्रोच्चार के बीच माता के पट भक्त सभक लेल खोलल गेल। माता के पट खुजला के संगहि श्रद्धालु सब द्वारा विभिन्न प्रकार सँ माता दुर्गा केर पूजा अर्चना कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।